बड़ा नीक लागि रहल है कि जाइत रहल छी हमरा समझमे नहि आबै है नीक जे किया नहि महीना लागत? महीना पर जाते छलै से अपन आइ- सुख तऽ सब चाहै छै। सब चाहै छै। हमरा सबके ने घरके काज करै छै, देह रहै छै पीराइ तऽ कोनो जातिए नहि दै छी। तऽ की अहाँके मन की हम जाय दू अहाँके? हम से कहाँ कहलियै। तऽ कहैके तऽ मतलब अहाँके सएह कहलियै कि मायके फोन आयल छलै। हँ, की ठीक है? ठीक रहती तऽ की बात छलै। कहलियै ओकर तबियत खराब छै तऽ कहलियै चलि आ 1-2 महीनाके लेल। तऽ यहाँ के लऽ चलि आबै? तऽ खेत एतऽ नहि हेतै तऽ कतऽ जेतै? दिमाग अहाँके सठिया गेल हन कि एतऽ एतै? हम मतलब ज्यादा तबियत खराब है तऽ अहाँ चलि जाउ नैहरा, भेंट मुलाकात कऽ के चलि आबू। हियाँ किया करे आबै ला? पूछलियै हमरा से? मतलब घर छोड़ि के हम चलि जइयै ओतऽ बैसला? तऽ के कहे घर छोड़ि के एतऽ चलि रहतै तऽ घरो दुआरमे अपना रहबै आ मायके देखो रेख करबै, कनि देखबा दितियै। हँ हँ, मतलब हम ठीका गछने छियै तोरा मायके। आब देखियौ, आ बहिन हमर बाहरे रहै छै। आँय, दूटा बहिने छी, भाय तऽ हमरा छी नहि, के देखरेख करतै ओकरा? आइ बेटा तऽ हमरा से तऽ पूछैके चाही अहाँके ने कि बेटा मायके पुतोह बोला छी। रहितियै तऽ देखरेख करितियै ने। तऽ आब बेटी, बेटी चाहे बेटा तऽ हमही छियै ने दुनू बहिन। तऽ दीदी हमर दिल्ली रहै छै, हम एतऽ गाम पर रहै छी, तऽ हमही ने देखबै। हँ, तऽ हम कहाँ कहै छी नहि देखे ला? तऽ जाउ ने, 1-2 दिन रहियो जायब, सेवा पानी कऽ यदि दियौ, एक चलि दू जायब। 1-2 दिन में ओकर सेवा पानी हुअ वाला छै जे आँय, एतऽ आनबै तऽ लऽ जेबै हॉस्पिटल देखबा देबै आ तकरा बाद कहलियै 2-3 महीना एतऽ रखतियै। हँ, नीक रुपैआ जकाँ। के यहाँ बैंक में गचल है ना, जहिया एतै हियाँ से जेतै आ दवाई भी रहतै। अपना मतारी खर्चा होतै ओकरा में से अपना पता है मतारी के अहाँके? 3-3 बेर जाके ऑपरेशन भेलै हँ तऽ हम कऽ देलियै ने गोस्तर। हँ, तऽ हम अपना माय के जे भेल तऽ कहाँ अहाँके माय के कहलियै कि अहाँके माय लग पठा दै छियै? हम अपना माय के पठा दै छी। ज्यादा बहस हमरा जोरे नहि करू, नौकरनी बुझलियै के कि नहि? करऽ रहबे करे, बुढ़िया के तेल मालिश करऽ नौकरनी तऽ रहबे करे। हँ, तऽ तऽ कतऽ करबै ने अहाँ? जैतियै? आँय? ज्यादा नीक जेहन अहाँके अपन माय है तेहने ने हमरो, हमरो माय सास लगैए तऽ ओहने ने होतै। तऽ हम कहाँ कहै छियै कि ई पराया है? हम अपन माय ने बुझै छियै ओकरा। अपन बुझतियै तऽ एतऽ आबऽ से मने नहि करितियै अहाँ। तऽ हियाँ एतै केना नीक लगतै एतऽ? केना बता तऽ, नीक एके गो रूम है, कतऽ रहतै? तऽ कतऽ रहतै? कतऽ रहतै? बिना बुझल काम नहि करू। फोन कऽ दियौ, कहियो वहें रहै लए आ ज्यादा खराब लगा तऽ हमहूँ चलि जाइ छियै, 1-2 दिन वहें रहब, सेवा पानी कऽ देबै आ तोरा 1-2 दिन में सेवा पानी होइ छै? हँ। आँय, एकटा आँख तर बनल रहै माताजी के अहाँके। के ठिका लेने है कि छओ हियाँ महीना रहतै, 6 चारि महीना चारि महीना रहतै, रखतै खटिये हियाँ। पर हगैलियै, खटिये पर मुतैलियै, सब किछु। हँ, तऽ अखन घर यहाँ है तऽ यहाँ नहि रहतै तऽ दोसरा घर पर। इएह हाथ छै जे गुम तऽ काट। सएह बुझियौ, हमरा मायके तबियत खराब तऽ हम कहाँ कहै छियै कि नानी गाँव चलि जाउ तू। हम तऽ गोस्तर करऽ ला छी तऽ छी बाप के नौकर। बिस्तर करे तऽ करबै ने? करबै नहि। अहाँ पुतोहु छी हमर तऽ माय नहि एतै तऽ हम मायके एतऽ बजबै। हमरा माय बाप जे शादी केलकै सेवे पानी ला ने शादी केलकै। बाप तऽ घर घर लग चलि जाय ले। नौकर लऽ के ज्यादा हमरा से बहस नहि करू, बुझलियै कि हम बहस नहि? नहि अहाँ करब। माय के तबियत खराब है ना तऽ कहियो उधरे मरि जाय तऽ जाय कर। मरऽ के नाम नहि लिअ। कथी? नहि मरऽ तऽ के अहाँके नाम माय नहि। बाप दुनू के हम चूल्ही में लगा देब से चूल्ही में। बुझ। ज्यादा बहस नहि करू, बुझलियै कि नहि? चूल्ही में हमरा लगा मतारी के मरऽ के नाम लेब तऽ किया चूल्ही में हियाँ लगा किया देब। हियाँ किया फोन हियाँ। करबऽ कहियो हुएँ रहतै, हियाँ नहि ना आबि सकै। एक बेटी हम छी ना तऽ हमही बेटो छियै, एतै अतै। बेटा एतै। नहि कहै छी हम छोड़ दियौ अपना मतारी के, एकरा मतारी के हम नीक जकाँ सुख दै अरे छी। भाई, के कहे छोड़ देला? के कहे छोड़ देला? हियाँ एतै तऽ हमरा पता है टेंशन। जे हो हम काम कर छी, वो काम काज छोड़े पड़तै आ ओकरा लऽ जाय पड़तै तोरा चूल्ही पर हॉस्पिटल। चढ़ा के आँच लगा देतौ आ तोरा पर मतारी जे डनिया जकाँ भन बनाइत रहै छौ से नीक हौ। कहला माय बाप के चक्कर में तू मार खाला चाहे छै, बुझल कि नहीं? दे टटा हो आय। ई अपना माय बाप के चक्कर में हमरा मारतै, हम अपना मतारी चक्कर में एकरा छोड़ देबै। तब की? एकरा न चैन पर खाइन खो देबै हमर मतारी। कथी हमर माय बाप कथी करे है? कथी अखने करे जे है? अखने जे मरि जतौ तऽ 5 कट्ठा जे घरारी छै लेबऽ तऽ तुम तुमा के चलि जेबही ओतऽ। सरधुआ रे लोभी। लोभी के बात कर छै। नहि आगे से नामो नहीं लाग हमर माय। बियाह करे के रही तऽ बेटा हम ही रहब आ जमाय हम ही रहब। तऽ हम कहाँ कहै छियै कि नहि छी जमाय नहि छियै? आब तऽ सोचै छै बियाह भऽ गेल। मतलब आब तऽ बुढ़िया के जे संपत्ति छै हमरे अरे भेटल। बा। अखनी ओकरा देखऽ वाला नहि छै तऽ हम नहि रहबै? तऽ के कहै नहि हमर रहबै माय देखे ला? हमर माय जाउ ने तऽ। जाउ। जाउ। हम जाउ किया? हमर माय एता, अहाँ नहि जबै लाबऽ लेल, हम नहि जबै तऽ हम कमाई तो करे नहीं ना है, कमैतिए ना तब एगो एगो रुपया जे जोड़तिए ना तब पता चलत रहे कि की कमाई है, केना ई तऽ केना बड घर चलबै छै, कमाइ हम छै। की चलबै बुढ़बा के पेंशन पर जेका जी बाप के पेंशन पर छिहो बियो कर छै से केहन तो कोनो चीज के दिक्कत नहीं ना दै छी। से दिक्कत केहन देब, केहन देब? केहन देब? हम ओकरा माय के बजबै छी, ओकरा इलाज करवा दियौ। तऽ माय रह तनी कुहाय लगत अहूँ के आ तऽ माय अपने चलि जाय। ए, देखबे करबै। तऽ अखन तऽ जमाना कहाँ देखलियै? अखन तऽ हम सोझे दिल देखलियै, टेढ़ रास्ता सोझे देखलियै दिल कहाँ? देखलियै। तो देखिए लेबै। देख लियो। से देखाइए देख दे। लियो, बुढ़वा बुढ़िया के जहर न दे देलियो बहुत पता तो तू देख लिए, जहर दे देबो, खटिया पर टीवी दौड़ के चल। जहर देके तऽ अपना माय के दऽ दियौ ने कि मरि जाए। कि हम अपना बता के किया से किया हमरा माय के? देखला छियै, बेटा हम छियै, बेटी हम छियै। तऽ बेटा बेटी छियै तऽ जाउ ने देखभाल करबै ने, हियाँ के बोला छी, हियाँ हम छी। अपना अपना दुनू बुढ़वा बुढ़िया के जे एकटा बेटी नहीं देखेला से देखी छै, मुड़ी बनेला से अंते लगै। तऽ सएह बुझियौ। सेहनते लगै। कथी सेहनता लगतै? हाँ। कहाँ ओ चाहे हम जब बेटी लग चल। हमरा माय के हमरा माय टांग के कहियो देखलियै बेटी हमरा लग? माय के टांग जे सड़क हुआ के गोर लगै छै, आ अपन हाँ। मंडली के बाद टांग तऽ बड़ नीक लगै छै। देखियौ उ बात नहीं है, अहाँ कन्या छियै हमर से कनि सोच विचार के देखियौ। की सोच विचार? एक एक रूम है, इएह में रहै छियै। रेवन साहब, अहाँके तोहर माय माय कतऽ? माय, तोहर माय माय, हाँ। हमर माय की दुश्मन? के कहै दुश्मन? दुश्मन। हम दुश्मन का कर्जा मान लऽ लियै। के आके ऑपरेशन करबै छै बुढ़िया के। अगर हम- चुप, कर्जा लऽ के बुढ़िया के इलाज करबै छै तऽ बड नीक। आँय? हाँ। हमर मातारी अपन पाइ लऽ के अतै तऽ इलाज कऽ देबै या गुह गोस्तर कऽ देबै। हाँ, ना बोले अपन रुपया, अपन रुपया तऽ कहियो कऽ तोहे लेबै। कमा के देने छै, तऽ। तोहे कमा के देने हम छै। किया कमा के देबै? आँय? अपन कमाई रख ले, जे बुढ़ा बुढ़िया मरतौ तऽ पिंडा पाट जाही। सारा दुआरे हमरा मातारी के नाम सुन के चमकी धले लगे एकरा, चमकी। दुर्दशा लिखल होय के मतलब। दुर्दशा तोरा लिखल छौ, हाँ। तोरा बुढ़वा बुढ़िया के लिखल छौ हमरे हाथे जहर। आबे दी। जहर आबे तऽ दी। ये देबो दुनू के एके सिरहने। देतो ने मैं, आ तब जे हम हियाँ से निकलबो तो अपने सेवा पानी कर दिए, आ तब देखे कि बन के गिदर- अपने कतौ कि कहाँ बन के गेलो। गिदर जइहन की धर। हाँ, हाँ, तऽ बन इएह के ठानने गिदर छियै जइहन ना, की तऽ धर। देखिए लेबै। जो जो ओते ना हमरा चल के पालकी देबो जाइ। बता अते गर्मी है, गर्मी में एते हियाँ एके में रहते। आई गर्मी में तोहर अन्हरी मतारी रहतौ, हाँ, हमर- नेगरा बाप रहतौ, किया लेकिन नहि रहतौ? हमर हमर सोच की माय न रहतौ। नहीं रह। तोरा सोच की कहने खा तोरा खा हराम करत कहने रह, सोच तोरा की। कहने तोरा कहने कनही के चल मार। ऐसा करू, ज्यादा ड्रामा नहीं चाहिए हमरा। हाँ। हमहूँ चलै छी आ अहाँ चलू आ हुएँ कतौ रे हॉस्पिटल सारा रहत हुआ ने। 2 दिन में ओकर तबियत ठीक भऽ जेतै रे निपुता। अरे भाई तबियत हाँ? खराब के कहते 2 दिन टुनकी में वाला। इलाज करा देबै, घर पर रख तऽ? दियै अपना चलि आयब। घर पर तोहे देख रेख करबही ओकरा। हाँ। एतै रहतै 3 महीना। अहाँ जे ठाने छै कि एतै से सेहो देख लेब। हम साँझ में तऽ आबि तऽ जाइए रहल छी, साँझ में देखबै ड्रामा। अगर देखली कि हियाँ आयल है तब बुझि लेबै अहाँ, तब बताबै छी। अहाँ ड्रामा करब, हम बैंड बाजा वाला के बजा के ने दूरे लगा देब।